प्रणाम। हम छी Monalisa Shah, Monalisa's Mithila kitchen YouTube channel से। हम माँ जानकी के नगरी जनकपुर धाम नेपाल में रहै छी और आइ हम बनाबे जा रहल छी अहाँ सबके लेल चना दाल के कच के सब्जी, जे कि सरसों मसाला से बनै छै। चलू शुरू करै छी। सबसे पहिले हम लऽ लेने छी चना दाल, जे कि एक कप लऽ के हम 1 से 1.5 घंटा भिजा लेने छी। एकरा फुला लेने छी, नीक जकाँ फुलि गेल छै। और एहिमे हम राखि देने छी 6-7 ना ई लहसुन के कली, जावा जकरा कहै छै, और एकटा मध्यम साइज के टमाटर हम लऽ लेने छी काटि कऽ, और ई धनिया के पत्ता, ई प्याज दूटा छै मध्यम साइज के जकरा महीन काटि लेने छी, नमक स्वाद अनुसार, हरा मिर्च और अजवाइन, जमाइन जकरा कहै छी हमसब। ई हम लेने छी सरसों, 2 चम्मच लेने छी, बड़ा चम्मच से 2 चम्मच, और ई लहसुन एकटा। तो एकरा हम मसाला तैयार कर लेबै। और मसाला में, सूखा मसाला में हमरा चाही बस हल्दी और लाल मिर्च के पाउडर और फोरन के लेल मेथी के दाना, तेल बनबे के लेल। तो चलू पहले हम दाल के पीस लै छी। देखो हम दाल पीस लेने छी लहसुन डाल के। ई हम एकरा हल्का दरदरा मोटा पीस लिए, देखिए दाल है तो एहने पीसे के छै हमरा सबके, और कम पानी डाल के पीसबै। अब एहिमे हम राखि देबै स्वाद अनुसार नमक, या अजवाइन राखि देबै, जमाइन और हरा मिर्च अपने स्वाद के अनुसार लऽ सकै छी। हम 4टा काटले छलियै हरा मिर्च, कनि सन हरा धनिया छै इहो राखि देबै। और एहिमे राखि देबै ई बारीक कटल प्याज, और हल्दी, और हाथ से ही एकरा हम मिला लेबै नीक जकाँ। और तबे हम कढ़ाई भी गरम होय ला राखि देने छी गैस में, और जब तक हम कचरी बनेबै कच, तब हम मसाला भी सरसों वाला पीस लेबै, तैयार कऽ लेबै। कढ़ाई गरम भऽ गेल छै तऽ हम तेल राखि दै छी। अहाँ सब चाही तऽ सरसों के तेल भी बना, तऽ सरसों के तेल में भी बना सकै छी, लेकिन हम ई रिफाइन तेल में ही बना रहल छी। तेल के कनि गरम होइ देबै। तेल गरम भऽ गेल छै तऽ हम आँच के मध्यम कऽ देलियै, और हम एते ई साइज के कचरी लऽ के राखि देबै। और हम ई 4 गोटे के लेल सब्जी बना रहल छी, ओहि हिसाब से क्वांटिटी ले लिअ। अहाँ सब कते गोटे के लेल बनेबै ओहि हिसाब से लऽ लेब। अब एक साइड से नीक जकाँ हम पहिले सेकाइ देबै कचरी के, मध्यम आँच पर ही रखबै, ओकर बाद पलटि लेबै। कचरी के एक एक कऽ के पलटि देबै। देखियौ देखियौ भऽ गेल छै नीक जकाँ से कचरी। तऽ हम एहि सब कचरी के निकालि लेबै एहिमे से, और अहिना हम बाकी सब कचरी तोड़ि लेबै। देखू सब कचरी हम बना के तैयार कऽ लेने छी। और एम्हर कढ़ाई गरमे छै, एहिमे कनि सन और हम तेल राखबै। एहिमे हम राखि देबै कनि सन मेथी दाना फोरन के लेल, कनि लाल होइ देबै हम मेथी के। अब एहिमे हम राखि देबै ई मसाला जे तैयार केलियै सरसों और लहसुन के। मसाला के भी हम मध्यम आंच पर ही भुजबै। और एहिमे हम राखि देबै हल्दी और मिर्ची, अपना स्वाद के हिसाब से लाल मिर्च के पाउडर डालि सकै छी, कते तीखा पसंद छै। और चना दाल के कच के सब्जी बहुत नीक लगै छै, राइस और सादा रोटी के साथ भी बहुत नीक लगै छै। जब कोई हरा सब्जी नहीं हो घर पे तो हम सब इजली बना सकै छी, और आसानी से फूल भी जाइ छै जल्दी, कनी जल्दी और फुलाबै छै आधा घंटा में। तो गरम पानी में चना दाल के हम सब भिगो लेबै तो नीक जगह से फूल जाइ छै। अभी हम मसाला के नीक जगह भूजि लेबै। पहिले मसाला फ्राई भऽ गेल छै तऽ एहिमे हम राखि देबै टमाटर जे एकटा हम लेने रहियै, और साथ में नमक। हमसब ग्रेवी के हिसाब से नमक रखबै, स्वाद अनुसार नमक डालि देबै। अब हम पानी भी डालि देबै। नीक जकाँ पहिले खदके देबै रसके, ओकर बाद एहिमे हम कच डालबै। देखियौ, नीक जकाँ से खदकि गेल छै रस। तऽ एहिमे हम राखि देबै कचरी। और ई जे दाल के कचरी छै, ये अपना सबके तो वैसे भी चाय के साथ या फिर मुरही चूड़ा के साथ भी लोग नाश्ता में खाइ छै। और एकर सब्जी के तो खैर बाते अलग छै। और हम कचरी राखि के ज्यादा देर हम एकरा नहि उबालबै, बस कुछ ही 10 से 12 सेकेंड भऽ गेलै। हरा धनिया से गार्निश कऽ के एकरा हम गैस के ऑफ कऽ देबै। तैयार छै ई कच के सब्जी, चना दाल के कच के सब्जी गर्मा गर्म सर्व करे के लेल। आशा छै अपने सबके नीक लागल हेतै। धन्यवाद, प्रणाम।